दुनिया बड़ी मतलबी है साहेब। एहिठाम लोग अपना मतलब के हिसाब से हर चीज के देखिए। अहाँ जिनते छी कि सलाइयो के काठी के आदमी ताबे तक ओकरा हवा से बचा के रखने रहिए जाबे तक कि दिया नहीं जल गल हुई। दिया जला लेला के बाद सलाई के काठियों के दूर फेंक दिया। अहाँ से ही दुनिया ताबे तक स्नेह प्रेम करत जाबे तक कि अहाँ ओकरा काम के छी। आ ई दुनिया केकरो सगा ने अपना मतलब के हिसाब से ओकरा नीक आ बेजाय कहिए। किएक त गर्मी में सूरज के खराब कहे, एसी में जाकर ठंडा हवा चला के आनंद लिये आ ठंडा हवा के नीक कहे, आ जाड़ा में वह ठंडा हवा के खराब कहे। एकटा महिला होली से पहले रंग के दुकान पर जाइए, रंग वाला के कहे ओरिजिनल रंग दह, पिछले साल जगह फोकटिया रंग नहीं दह दिह जे तुरंते छूट जाए, पकिया रंग दह। आ दुकानदार से रंग लऽ के अबैया आ वही रंग लऽ के होली खेलैया। आ होली खेलला के बाद जब रंग नहीं छूटे है तो फेन वही दुकानदार के गैर पड़ैया आ कहैया कि धुरजो ई बजर खसुआ दुकान वाला केहन रंग दऽ देलकै, दूटा साबुन कपड़ा घींच देलियै आ दूटा साबुन देह में का घींच देलियै, आ ने कपड़ा के रंग छूटऽ के नाम ले है आ ने देह में का। तेनाहिए चौक पर कुछ कुत्ता सबके मीटिंग होइ छलैया। ओहि मीटिंग में कुत्ता सब आपस में बतियाइ छलियै कि लगनो सब खत्म भऽ गेलै, भोजो भात होइ छलै, लगन छलै तऽ ओहिमे पत्ता में कांठो तऽ अपना सब खाइ छलियै। अजीब बात है, लेकिन जानवर में सबसँ चालाक चतुर होशियार सियार के मानल जाय, यानी नढ़िया के। मनुष्य सियार जरे कहियो नहीं रहैया, ओकरा संगत में कहियो नहीं रहैया। ओहिके बावजूदो एते होशियारी, एते कपट, एते छल, एते प्रपंच, ई सब कुछ सीख लैया। लेकिन कुत्ता के संग में तो मनुष्य रहैया, कुत्ता पालबो करैया, लेकिन कुत्ता के जरे जरे रहला के बावजूदो ओहि कुत्ता से वफादारी नहीं सीख पबैया। ओना तो रामायण में तुलसी बाबा लिखने छथि कि सठ सुधरही सत्संगत पाई, पारस परस्ते कुधात सुहाई। ई सूत्र है कि यानी मूर्ख से मूर्ख व्यक्ति सत्संगत पाकर सुधर सकिए आ खराब संगत से बिगड़ सकिए। लेकिन हर सूत्र के अपवाद होइ छै, ओही के अपवाद में रहीम कवि जी लिखने छथि, जो रहीम उत्तम प्रकृति का कर सकत कुसंग, चंदन विष व्यापक नहीं लपटे रहे भुजंग। एकर मतलब होइए चंदन में सांप विषैला सांप हरदम लपटल रहैया, लेकिन चंदन में ओकरा विष के कोनो प्रभाव नहीं होइ छै। यानी अगर मनुष्य अगर बढ़िया प्रकृति के हुए तो कुसंगो में वो खराब नहीं भ सकैया, बढ़िया रह सकैया। तो ई तो भेली पॉजिटिव में, लेकिन निगेटिव में जे पहले अहाँ के बतौली है कि सियार के संग नहीं रहितो मनुष्य चतुर भ जाइया आ कुत्ता के संग रहितो मनुष्य वफादारी नहीं सीख पबैया। तेनाहिए चौक पर कुछ कुत्ता सबके मीटिंग होइ छलैया। ओहि मीटिंग में कुत्ता सब आपस में बतियाइ छलियै कि लगनो सब खत्म भऽ गेलै, भोजो भात होइ छलै, लगन छलै तऽ ओहिमे पत्ता में कांठो तऽ अपना सब खाइ छलियै, से लगनो सब बंद भऽ गेलै। तऽ ओहि में से एकटा कुत्ता कहे, एह चिंता नहीं कर, 30 मार्च के है ने मोहरिल साहेब बेटी के बियाह है, फेन मुँह पिजा के राख, ओहिमे चलबे करते। तो ओहिमे से एकटा बुढ़वा कुत्ता कहलकै, आइरो आदमी जकाँ एते गप मरनाइ कतऽ से सीख लेलही, चैत महीना में कोनो लगन होइ है, चैत में कोनो बियाह होइ है। आ ई झूठ बाजऽ वाला संस्कार अपना सबके प्रजाति में तऽ नहीं होइ, आ ने कोनो जानवर झूठ बजैया, तऽ झूठ बजना एते कतऽ से सीख लेलही। तब ओ कुत्ता कहलकै, इहो झूठ बाजऽ के प्रवृत्ति जानवर में तऽ नहीं होइ, आ ने झूठ बाजऽ के इच्छा होइया, लेकिन की करबह, एतेक झूठा मनुष्य सबके ऐंठ खाइ छियै तो ओकर कुछ ने कुछ प्रभाव तऽ पड़बे करते ने। बात तो सही है। जी हाँ, तो आर के कुशवाहा अपने सबक समक्ष एनाहिए विभिन्न रंग के आ विभिन्न रस के बात लऽ कऽ अबिते रहै छी। तऽ केहन लागल वीडियो से कमेंट कऽ के बतायब, वीडियो जे किछु नीक लागल हुए तऽ शेयर कऽ के अगाड़ियो बढ़ेबै। एना हम एनाहिए विभिन्न प्रकार के वीडियो अपने सबके बीच अबिते रहब। तऽ फेर मिलब कोनो आन वीडियो के संग, अखन के लिए बस एतबे। जय मिथिला, जय मैथिली।